हेलो नमस्ते एंड नमस्कार। कार्यक्रम प्रेमी बीएसपी के में अपने संपूर्ण गोटे के स्वागत अछि। आइ पुनः उपस्थित भऽ गेल छी अपने सबके हंसाबऽ के लेल। दर्शक लोकनि, जँ अपने सब हमरा संगे मूड फ्रेश करऽ चाहै छी, हंसऽ चाहै छी, तऽ प्लीज हमर चैनल के जरूर सब्सक्राइब करब। जँ चैनल के सब्सक्राइब कऽ देबै तऽ हमर प्रत्येक वीडियो अपने सबके पास आसानी से पहुंच जायत। तऽ प्लीज जरूर सब्सक्राइब करब। कहै छै दिल में खुशी आ चेहरा पर हंसी होइ छै। दिल में खुशी आ चेहरा पर हंसी होइ छै, असल मायने में उहे जिंदगी होइ छै। जे दिल में खुशी आ चेहरा पर हंसी होइ छै, असल मायने में उहे जिंदगी होइ छै। अगर अहाँ के हंसी जिंदा है तऽ बुझू जे अहाँ के हस्ती जिंदा है, आ मुंह जे लटका कऽ बैसल रहबै तऽ लोक सब कहत ई बेहुदा जबरदस्ती जिंदा है। बेस, तऽ आब चलै छी प्रेमी बीएसपी के जोक्स दिस। एक दिन प्रेमी दारू पी कऽ राति कऽ अबै छै आ आबि कऽ सीधे जाकऽ सुति रहै छै। जब राति के 2 बजै छै तऽ ओकरा घर वाली के मोबाइल में घंटी बजै छै, तऽ प्रेमी के नींद टूटे छै। तऽ प्रेमी जाकऽ जे देखैया तऽ ओकरा मोबाइल में मैसेज आयल, आ मैसेज में लिखल जे ब्यूटीफुल। प्रेमी तऽ पिन्ही रहे आ पीत लहर के और ओकर माथा गरम भऽ गेल। घरवाली के उठेलकै, ए उठ उठ, आइ तोरा बपहिया से हम भेंट करबै छियौ। ई 2 बजे राति में मोबाइल में जे मैसेज अबै छौ ओहो ब्यूटीफुल लिख कऽ के पठबै छौ से कह। घरवाली के बेचारा तऽ सिट्टी पिट्टी गुम। तब जाकऽ मोबाइल में देखैया। मोबाइल में जब देखलक तब ओकर घरवाली कहै छै, हे हमरा बाप के नाम नहीं लिए से कहि दै छी, पहिले चश्मा लगा के देखू, मोबाइल फुल चार्ज भऽ गेल छै, तहिसँ लिखायल छै जे बैटरी फुल, ब्यूटीफुल नहि। कहै छै कांच करची के हम साइकिल बनेलहुँ, पहाड़ पर जाकर टूटि गेल। कांच करची के हम साइकिल बनेलहुँ, पहाड़ पर जाकर टूटि गेल। आ जहियासँ हम अहाँके चक्करमे पड़लहुँ तहिएसँ हमर पढ़ाइ छूटि गेल। एकटा आवश्यक जानकारी, दुनियामे दूटा चीज सबसँ फास्ट छै, एकटा छै ईमेल आ दोसर फीमेल। एम्हर के बात ओम्हर 2 मिनट में पहुंचा देत। प्रेमी एक बेर काठमांडू गेल तऽ काठमांडू में देखलकै घंटाघर। घंटाघर ओकरा अजीब लगलै, ओ बेचारा देखैत रहि गेलै घंटाघर के। ताबे में एक आदमी उम्हर से गुजरैया तऽ प्रेमी के कहलकै, ओ भाई साहब, ओ अहाँ बड़ा गौर से ई घड़ी के देख रहल छी, घंटाघर में जे घड़ी लागल है तेकरा जे अहाँ बड़ी विचार कऽ के घड़ी के देख रहल छी, की अहाँके ई घड़ी लेबऽ के अछि? जँ अहाँके लिअ के अछि तऽ 2000 रुपया लाउ। प्रेमी फट से निकालि कऽ दऽ देलकै 2000 रुपया। कहलकै 2000 रुपया में ई घड़ी दऽ देत तऽ बढ़िए बात। तब ओ आदमी जे रहै जे 2000 रुपया लेलकै से कहलकै, अहाँ 2 मिनट रुकू, हम सीढ़ी लेने अबै छी, तब अहाँके उतारि कऽ दऽ देब। आ सीढ़ी लाबऽ जे गेलै से मिनट तकैया, घंटा तकैया, घंटो घंटा बिता देलकै। बेचारा प्रेमी ओहिए खड़ा भेल है आ ओ सीढ़ी लऽ कऽ की आयत, 2000 रुपया लऽ कऽ फरार। बेचारा प्रेमी उदास भऽ कऽ घरे चलि गेल। फेर बिहान भने इहे प्रक्रिया, फेर जाकऽ ओहि घंटा घर लऽ जे घड़ी देखैत रहै तऽ फेर एक आदमी चलि एलै। कहलकै, ओ भाई साहब, ओ अहाँके ई घड़ी लिअ के? कहलकै हँ। तऽ घड़ी लिअ के है तऽ 2000 रुपया लाउ, हम अहाँके दऽ दै छी घड़ी। प्रेमी के तऽ फेर टेंशन, एक बेर तऽ 2000 रुपया ठकाइले है। प्रेमी दिमाग लगेलक जे एहि बेर एकरा केना के उपाय लगबऽ पड़तै। तऽ प्रेमी कहै छै, भाई साहब, 2000 रुपया तऽ अहाँके देब, ई बात ठीक है, लेकिन सीढ़ी लाबऽ एहि बेर हम जायब, अहाँ आइए रहू। गेल सीढ़ी लाबऽ, बेचारा फेर ठका गेल। दर्शक लोकनि, आइ के एपिसोड में अपने सबके एकटा नया चीज सुनाबऽ जा रहल छी जे प्रेमी काठमांडू घूमऽ गेलै, भ्रमण करऽ गेलै, तऽ काठमांडूमे की सब देखलकै, वएह चीजके अपने सबके हम प्रस्तुत करऽ जा रहल छी। अवश्य अपने सबके नीक लागत, जकर शीर्षक छै नेपाल के राजधानी काठमांडू देखलहुँ। 2 मिनट के मौन देखलो, हाथ हाथ में फोन देखलो, संपत्ति से बेसी लोन देखलो, पत्नी के आगू पति के मौन देखलो, नाश्ता में खाइत पॉपकॉर्न देखलो, जाइत विदेश हम जान देखलो, बेचैनी के बन देखलो, कोठा ऊपर कोठा देखलो, मैडम के हाथ में सोटा देखलो, बुढ़ियो के छोट छोट काटल झोंटा देखलो, बड़का बड़का नेता देखलो, गरीब के कपार पर मोटा देखलो, बाबा से मोटाइल पोता देखलहुँ, हाथ में लटकौनी लोटा देखलहुँ, स्विमिंग पूल में लड़की सबके पेन्हैत लंगोटा देखलहुँ, टिश्यू पेपर से नाक पोछि कऽ जेबी में रखैत पोटा देखलहुँ, मंदिर में पशुपतिनाथ देखलहुँ, बैसल ओतऽ अनाथ देखलहुँ, गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड के साथ देखलहुँ, इमो में करैत बात देखलहुँ, होटल में फैमिली के साथ देखलहुँ, होइत संस्कारक नाश देखलहुँ, हॉस्पिटल भरल पेशेंट देखलहुँ, छीट कऽ चलैत हम सेंट देखलहुँ, लड़की के पेन्हैत फाटल फाटल जींस पेंट देखलहुँ, लेडीज के बनल ओतऽ जेंट्स देखलहुँ, पुलिस सेना के कमांडो देखलहुँ, नेपाल के राजधानी काठमांडू देखलहुँ, नेपाल के राजधानी काठमांडू देखलहुँ। बेस तऽ आइ के लेल प्रेमी बीएसपी के एतबे। पुनः दोसर एपिसोड के संग अपने सबके बीच आबि रहल छी। अपने सब देखैत रही कार्यक्रम प्रेमी बीएसपी के। जय मिथिला, जय मैथिली। नीक नीक कॉमेडी वीडियो देखबाक लेल welcome Janakpur के अपने सब लाइक, कमेंट, शेयर आ सब्सक्राइब जरूर करी आ हाँ, साइड के बेल आइकन दबाबऽ लेल सेहो नहि बिसरी।